तऽ चलू अहाँ सबके बाहर पूजा करबै तुलसीमे, ओतऽ के देखाबै छी। तो दोस्तों देखिए मम्मी आ गई है तुलसी चौरा के पास पूजा करने। ये देखिए, ये देखिए। मतलब एहि मुँहे बना देने छियै ने, तऽ सिमरन करै छै कि ओहि मुँहे भगवान जी के घुमा दै छै। सबेरे उठ के एलहुँ भोला अहाँके दरबार यौ, सबेरे उठ के एल। कोन किया पूजा? सिमरन। सिमरन। तऽ देख लियौ, पहिले जे छै हमर छोट वाली लड़की आके पूजा कऽ लेलकै हँ कि आइ देखियौ आ निपलकै हन, वएह देखियौ कते सुन्दर से निपल। आ देखियौ, हम कहलियै छल कि जैतियै मन्दिर, लेकिन मन्दिर जे छै थोड़ा दूर छै, गाँवसँ दूर छै, तऽ नहि हम मन्दिर जा पड़ै। लेकिन कहै छै मन श्रद्धा छै तऽ कतहु भी अहाँ पूजा करबै तऽ हर जगहके पूजा स्वीकार करै छथिन भगवान। भोलेनाथके पूजा हम आइ एते करै छी। ओम नमः शिवाय, हर हर महादेव, जय शिव शंभु। ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। श्री बजरंग बली की जय। सवेरे उठ के एलहुँ भोला के दरबार यौ, सवेरे उठ के एलहुँ भोला अहाँके दरबार यौ, किछु माँगैला एलहुँ बाबा अहाँके दरबार यौ, किछु पाबैला एलहुँ भोला अहाँके दरबार यौ। स्वामी ला मङै छी बाबा रोज रोज गारियो, स्वामी ला मङै छी बाबा रोज रोज गारियो, हम अपना ला माङै छी बाबा सोलहो श्रृंगारी। हर हर महादेव, जय शिव शंभु। और मिश्री बादाम छै जेकि बाबा पर हम सबटा चढ़ा रहलियन हन। जय बजरंगबली। और ई छै देखियौ, दिनकर के भी हम जल नहि ढारली छै। ओम सूर्य देवाय नमो नमः, ओम सूर्य देवाय नमो नमः। जय तुलसी महारानी, ओम लक्ष्मी नारायण नमो नमः। साथ में देखियो शनिदेव के गाछो छै एतऽ, जेकि शनिदेव के भी हम पूजा करब। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। खोली नाही मातल हो नयन माँ शिव शंकर दानी, खोली नाही मातल। ओम शनिश्चराय नमो नमः, ओम शनिश्चराय नमो नमः, नमो नमः। देखियो शनिदेवो के गाछ में जे छै हम जल ढारि रहलियै। ओम शनिश्चराय नमो नमः। और देखियो कते बड़का शनि के गाछ छै। ये देखियो चंदन, चंदन लाल वाला जे छै बजरंगबली जी के लिए लाल, और भोलेनाथ के लिए जे छै पीला चंदन। ओम नमः शिवाय, हर हर महादेव, जय भोलेनाथ। सिंदूर तुलसी महारानी के जय, तुलसी मैया। देखियो जे भी सुहागन आदमी वीडियो के देखे छी, वीडियो के जरूर लाइक करब, कमेंट करब, कियाकि ई बहुत ही सुहागिन के लिए शुभ छै। देखियो तुलसी महारानी के सिंदूर लगा कऽ और हम अपन मांग में लगाबै छी कि सदा सुहागवती रही। और अब जे छै हम भोले बाबा के आरती करब। दुब्भी, जे कि दुब्भी भी एकरा कहै छै दुभि, जे हम चढ़ा रहली हन भोलेनाथ पर। हमर बेटी भी दुब्भी आनि के देलक हन। भांग भोलेनाथ के नहि मिललै, लेकिन बेलपत्र जे छै बहुत ही शुभ होइ छै। बेलपत्र तऽ आइ के दिन अहाँ सब जरूर चढ़ायब, कियाकि बेलपत्र कहल जाइ छै कि बहुत ही शुभ मानल जाइ छनि भोले बाबा के पूजा में। कि खोली नाही मातल हो नयन माँ शिव शंकर दानी, भांग भरपूर बाटे टटका धतूर बाटे कर दानी। देखियौ भोले बाबाके हम पूजा कऽ लेली हन। ओम नमः शिवाय। कर्पूरी गौरम करुणावसारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। कर्पूरिगौरं करुणावसारं संसारसारं भुजगेन्द्रहारं। तुम ही हो माता पिता, तुम ही हो, तुम ही हो बंधु सखा, तुम ही हो, तुम ही हो विद्या द्रविणम, तुम ही हो। हर हर महादेव। जय।